गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। बीचवला भदैया रवि कहिया हैत से बतबै छी। एहि वीडियोमे वएह अइ से बता रहल छी। चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। तऽ सुनू, बीचवला भदैया रवि चौरचनके बाद जे रवि हैत वएह हैत बीचवला भदैया रवि। कहियो होइ छै तऽ बीचवला भदैया रवि चौरचनके बादे होइ छै। तऽ चौरचनके जे बाद हैत भदैया रवि से बीचवला रवि हैत। आ ई रवि कोना करब से बताउ। कतेक लोक जे छै से अन्न खा कऽ ई रवि करै छै, एकसंझा कऽ कऽ, आ अन्नेके डाली देलक, खजरी टिकरी चाहे ठकुआ, ओहिमे पान सुपारी फूल सभचीज। सिन्दूर नहि धराइ छै भदैया कुमरके, कुमारे छथिन भदैया कुमर, सिन्दूर नहि धराइ छै। पान सुपारी सभ धरायल, अक्षत धरायल, फूल धरायल, बद्धी धरायल, लेकिन सिन्दूर नहि धरायल, कुमारे छथिन भदैया रे। कतेक लोक जे छै से आब बेसी जे छै से फलाहारे लोक करै छै। बीचोवला बीचोवला लोक फलाहार कयलक तऽ डालीमे देलक लोक खीरा, लताम, केरा, सेब, संतरा, निम्बू, पान सुपारी, अक्षत। अक्षत नहि देलक। जखन फलाहार करब तऽ अक्षत नहि देब, अन्न भऽ जाइ छै तऽ अक्षत नहि देब। एहि धऽ कऽ हाथ उठा लेब भदैया कुमरके, नहा कऽ आधा देह भिजा कऽ हाथ उठा लेब भदैया कुमरके। आ जे फलाहार करब ताहि लऽ कऽ नैवेद्य धऽ देबनि भदैया कुमरके, ओहिठमन डाली धऽ देबनि, दीप लेसि लेब, तकर बाद चाय पानि पी लेब, तखन जा कऽ अपन सूर्य डूबयसँ पहिले फलाहार कऽ लेब, भऽ गेल। रातिमे करयके कोनो जरूरत नहि अइ। आ जखन अन्न खायब खीर लऽ कऽ, कतेक लोक अन्न खाइ छै, लेकिन आब हमसभ अन्न नहि खाइ छी, फलाहारे करै छियै। पाँचो भदैया रवि जेहो करै छथिन सेहो फलाहारे करै छथिन, आ जे बीचोवला करै छथिन सेहो फलाहारे करै छथिन। लेकिन अहाँसभ अन्न खाइत हैब तऽ खीर बना लेब, खीर देबयवला, नैवेद्य देबयवला आ डालीमे देबयवला अहाँके खजरी बनाबय पड़त। ओहूमे फल फूल अक्षत सुपारी पान देबनि, बद्धी देबनि। ओहो आधा देह भिजा कऽ हाथ उठा लेब, घण्ट नहि बन्हाइ छै एहिमे। हाथ उठा लेब भदैया कुमरके आ तखन नैवेद्य धऽ देबनि। डाली धऽ कऽ, नैवेद्य धऽ कऽ गोर लागि लेब, चाय पानि पी लेब। एकर बाद एकसंझा सूर्य डूबयसँ पहिले कऽ लेब। तऽ अपने सभके बता देलहुँ हँ जे भदैया रवि कोना करब, की करब। दुनूवला बता देलहुँ, अन्नोवला बता देलहुँ आ फलाहारोवला बता देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।